नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोगन के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और दुलरी बेटी कहि के एकटा हमर सबके प्रोग्राम जे मिथिला के तमाम बेटी जे हर विधा में किछु ने किछु नया कर रहल छथि, हर विधा में किछु ने किछु अलग कर रहल छथि। आइ जिनका संगे बैसल छी वास्तव में मिथिला के दुलरी बेटी के असली हकदार छथि। जीवन के किछु बीतल नभ में बादल बनी किछु हमहूँ लिखितहुँ चानक इजोत में गोल गोल अपने अंगना हमहूँ नचितहुँ। जे नेट के दुनिया में सबसे पहले अपन नाम शास्त्रीय गीत संगीत में जिनकर ऊँचाई, जिनकर नाम बहुत ऊँच छनि, ओहने नाम रजनी पल्लवी जे छै आइ हमरा सबक संग छथि। तऽ गीत तऽ हम जरूर गबै छलहुँ हेँ, लेकिन हमर सङ्गीतके कोनो दिशा नहि छलए। हमरा नहि पता रहै कि हमरा की करऽके, बस एते पता रहै कि हमरा सबसँ किछु अलग करऽके। स्टार और मैथिली भाषा में पहिल कियो यूट्यूबर्स अगर होय के किनको गौरव भेलनि तो इएह छथि। दोसर हम तऽ हमरा बहुत खराब लगै छलै, लगै छलै कि अगर केओ इंटरनेट पर मैथिली भाषाके विषयमे किछु सर्च करैत हेथिन तऽ ओ हुनका की भेटैत हेतनि, ओ मैथिलीके लेल की छवि बनबैत हेथिन। तऽ फेर हमरा लागल कि नहि, एहिसँ नीक दिशा हमरा लेल आओर किछु नहि भऽ सकैए। और हम डिसाइड कऽ लेलहुँ कि नहि, आब हमरा बस मैथिली गीत गाबऽके। भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू, भद्रकाली हमर कष्ट जल्दी हरू। से ई एकटा मोस्ट अवेटेड इंटरव्यू छलै। सबसँ पहिले अहाँके घरमे हम जाहि जगह पर बैसल छी ओ अपना आपमे एकटा स्टूडियो छै और इंटरनेट पर ई घर सबके देखाइ छै। तऽ हमरा बस नीक नीक गीत बना कऽ इंटरनेट पर दैत रहऽके अछि। तऽ जे हमर पहिल गीत रहै इंटरनेट पर ओ हम 2008 या 9 मे देने रहियै, रही रही खनके कंगना। तऽ फेर जे छै से हम इंटरनेट पर साउंड इंजीनियरिंगके विषयमे बहुत चीज पढ़लहुँ और किछु कोर्सो केलहुँ और तकर बाद अपनेसँ रिकॉर्ड केनाइ शुरू केलियै। तऽ जे हमर अपन पहिल गीत हम अपनेसँ जे रिकॉर्ड केने रही ओ छलए जगदम्ब ही अवलम्ब हमर। और ओकर बाद धीरे धीरे हम घरेमे होम स्टूडियोके सेटअप तैयार केलहुँ, जाहिमे कि एखन हमसब बैसल छी। एहि गीत सबके फेर अपनेसँ कम्पोज करै छी और ओहिमे जते चीज होइ छै रिकॉर्डिंग, जे इंस्ट्रूमेंट बजै छै, हम सब इंस्ट्रूमेंट कनि ने कनि बजा लै छी। तऽ जे इंस्ट्रूमेंट बाजल ओकर बाद मिक्सिंग, मास्टरिंग, एवरीथिंग जे भी छै तऽ सबटा हम अपने करै छी। ओकर बाद डूबल मझधार में प्रियतम अहीं के बाट जो है छी। हमर नैहर अछि मधुबनीमे पिलखबार और सासुर अछि दरभंगा लग हरिनगर। तऽ रजनी पल्लवी के जतेक हम देखने छलियनि, जतेक हम जनै छियनि, तऽ हमरा लगै छलै कि रजनी पल्लवी जी एकटा विचारके लऽ कऽ एकटा हुनकर अपन जे जॉनर छनि वएह जॉनरमे जे छै से सतत प्रभावित होइत रहै छथिन। लेकिन काल्हिका जे अहाँके सूफी रूप हम देखलहुँ, ओ my God, मतलब ओ एकटा अलग तरहक रजनी जे छै से हमरा देखेली। ओकरा विषयमे हम जानऽ चाहब किछु। सीता छथि मिथिलाक धरोहर, तप वियोग के कथा सुनू। तऽ एहन नहि छै जे हम प्रोग्राममे नहि जाइ छियै, लेकिन हम जाहि ढङ्गके प्रोग्राममे जाइ छियै ओहन प्रोग्रामे कम होइ छै। बिल्कुल ठीक छै। और हमरा तऽ स्मरणमे धीरेन्द्र प्रेमर्षि अबै छथि जे हमरा बहुत प्रेरित केने रहथि कि ललित एक बेर अहाँ रजनी जी लग जायब, हुनकासँ बातचीत करब। तऽ श्रोतासँ हम ई कहऽ चाहै छियनि जे ओसब बहुत कममे खुश भऽ जाइ छथिन। तऽ श्रोताके ई चीज बुझऽ पड़तनि कि ओ जेहन पसन्द करथिन हुनका ओहने भेटतनि। तऽ ओतऽ जहन छोट छोट बच्चा सब हमरा मैथिलीमे गाबिकऽ सुनबै छथि तऽ एतेक खुशी लगैए। ओ सब हारमोनियम पे और मैथिली गीत सुनबैत रहै छथिन, बहुत नीक लगैत रहैए और लगै छै कि नहि, आब स्थितिमे सिचुएशनमे सुधार भऽ रहल छै। बड़ रे जतन सँ सिया धिया पोसलहुँ, सिया धिया पोसलहुँ, सेहो रघुवंशी नेने जाय। तऽ ओहिके लेल हम फेसबुक पर आइ काल्हि दै छियै विद्यापति गीतक सीरीज कऽ कऽ एकटा, जाहिमे कि हम वीडियो बना कऽ हुनकर एक स्टेंजा दू स्टेंजा गाबि कऽ आओर अहिना बस कैजुअल वीडियो रिकॉर्ड कऽ कऽ दऽ दै छियै। दायरा छनि, लेकिन एतेक अहाँके याद स्मरण तऽ राखय पड़त, जहिया मैथिली मौलिकताके बात हेतै तहिया हिनके अहाँ सब याद करबनि, या भऽ सकै छै अहाँ याद नहि करियनि, लेकिन इतिहास जहिया कहियो खोजतै, खोजल जेतै तहिया जे छै से इएह सब भेटतथि। ओहि कालमे ओ चीज देखल जाइ छै जे अहाँ कतेक सिखने छी, अहाँके कतेक ज्ञान अइ। कारण की कहियै, चूँकि रजनी जी सङ्गे ई बातचीत हमरा पूर्ण विश्वास है जे बड़ नीक लागल हैत, और एहिमे हमसब बेसीसँ बेसी गीत सङ्गीत एहि दुआरे नहि रखलहुँ, हालाँकि बहुत रास गीत तऽ भेबे केलैए, कारण यूट्यूबपर हिनकर एकटा नमहर साम्राज्य अपन स्थापित कऽ लेने छथि, तऽ ओहिठाम देखल सुनल जा सकैए।